मौगी गे गे मौगी दम के अबै जेना दम्मा भए गेल छै तेना मौगी गे हाथी उठ गेलै कथी भेल छै सुतै छै गे मौगी कथी भेल यहाँ ए पार्टी हरा गेलै का हम पियाज उखाड़ दियौ ने पुरिया खेत में करिया पार्टी नहीं रहो पार्टी हरा गेलो हम पियाज उखाड़ दियौ पुरिया खेत में केहन कलजगर पार्टी रे पार्टी हरा गेलै पार्टी हरा जान ताकत दे की करे ले लिया रोज में पियाज उखाड़ दिए एक घोट पानिओ ने पीना छै कता कता ताक लिए नहीं बैठे छै नहीं बेटा सुतल जब अरे बा। लए गेली मतलब पार्टी हमरा तऽ आब कुछ न बुरे पार्टी के कलजगर छलै ये कते चिचियाइ छै दिमाग खराब करे लेल छै हमरा इसमे पार्टी हरा छै तऽ नहि चिचियाबैया पार्टी वाला से जाग ताकबै ना अरे बा हम तऽ कतऽ कतऽ कोन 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 मे ताकलिए जनता जता ताकल रहो चारू बल ताके बिशनपुर में गाँव ओना चौक पर अगर- बैठ के आबो काल्हि कुमार मुंबई जाके मुंह में चलि गेल रहो बकरी हाँके लए कऽ चलि गेल रहे आइयो गेलियै ओकरा दुआरि पर देखलियै ओकर बखारी घोड़ा तर में देखलियै कतौ नहि छै बकरी गो बाबू उहे बान्हि के रखने तो जब तक के लए के आबू ना तऽ खाइ लए नहि देबै से बुझि लियौ बाप रे बाप अहाँके टेंशन नहि भेल यऽ पाठी के एको रति नहि नहीं हमरा टेंशन केना के रहतै हमरे पैसा किनला हमरा नहि टेंशन रहतै अहाँ की नहि रहियै नहीं अहाँके माया कीन के देलहुँ हमरा तऽ भाषण अरे, ए चलू ने यौ पाठी तक आबै छै दुनू गोरे ये हम नहीं जाब कहलहुँ ने जाउ चुपचाप हमे तऽ रोज हम जाइ छी हम अरे बा हमरा तऽ आब कुछो फुरेबे नहि करियै हमरा तऽ घर पे गेलियै हमरा देख लागि गेलै पाठी के बा कते नीक तब उठा के पीनू नहीं दिख छूट जा थोड़ा आबो नहीं चलू ने पाठी तक आबै छियै ये हम नहीं जाब कहलहुँ ने अहाँ अपने जाओ अहाँके चिंता नहि यऽ यार हमरा एको रत्ती चिंता नहि छै कथी के चिंता होतै बकरी हरेली हम अहाँ तक कानू न तर खाय लए नहि देब हम केहन सुंदर पाठी रे अतनी टा के चुनमुन चुनमुन अतनी टा से राखने रहियै गो बा चलू ने ये कहलहुँ ने अहाँ जाउ तक आबू हमरा पियाज उगल जइयै पियाज उगना छोड़ बोले बकरी तक के लए के आबू आ तकर बाद पियाज उगब ओ बा ओ बकरी ओ लागने चलि गेलै लोग दूटा बकरी रे एकटा पाठी रे बकरी सब छै जमन क्यों बकरी छै बुढ़ियो बकरी छै ओ बा ओ बच्चा पाठी हरा गेलै चलू ने ये नहि जेबै हम जाउ ने कहै छी ने जाय लए तऽ धिया पुता जकरा लए कानै लए से तऽ बकरी ताकते से धिया हम पुता कानै छियै यार तब कथी कानै छियै हम नहि नहि कानै नहि छै अहाँ तऽ हँसि रहल छै हमर दिल कानै छै पाठी गादी चलू ने ये तऽ जाउ दिल के ताकि कऽ आबू हम नहि जायब अरे बाप कते हर हर बक छु हर जे जे अरे बा अरे बा की की कर लिए कूद कूद आ अरे बा कते बकरी कुत्ता छलै गेलियै बकरी के कुत्ता जकाँ कुत कुत करै नहीं कारी चले लिया हम कहलिए परो कारी बोकरो कारी बकरियो कारी हम कारिये कारी में कह देलिए सबको कोन पागल संग रहि गेलियै हम थाह नहि लगै छै हम पागल छी हमरा हम पागल बुझाइ छी एते सुंदर पार्टी हो रहल है अहाँ कोई चिंते नहीं हो चलू ने ये हमरे जब हमरा नींद लागल चुपचाप सुतऽ दिअ हमरा उठेलियै ने तऽ ठीक नहि हैत नींद नींद कते नींद लागे छै लोग कते नीक नहीं लागे छै बकरी बिना चलू ने ये हम कहै छी ने हमरा नहि बजौलियै हम तोरा के रहना छै मौगी मेहर सब रहे छै अहाँ अपना जाके देखब ये चलू ने ये अहाँ बड़ बजबै छी हमरा कहै छी ने जाइ लए तऽ सँ ये तो हमरे का पार्टी चले जा हरेलियै अहाँ बुते हरेल तऽ अहाँ जाउ तक कान लए हम नहि जेबै नहीं चलू ने ये हम नहि जेबै जान नहीं यौ बाप रे बाप मौगी मेरे लोग अंगना में हम करे कर अंगना जो ये मुंह लेकर चलू ने ये मुँह ये कते नीक से जाओ ने बकरी तक के कल के बाद पियाज जो खा दिए परसू के मां जितवा नहीं जाओ हां किने छै जितवा का नहीं चिन्है छी हमको पातरे पातरे छोड़ा नहीं जेता हां देखनो हां चिन्हे जाएगा मतलब चुटका छला दगा से बात कर दी गाजी तर में तू गाछी तर में ककरा से बात करत रहे हर समय रहै छी वएह में। हो तो जितवा नहीं जाओ ओ ना बकरी लाके जात रे न ओकरा एकटा गोला ठागर छै न पार्टी के तंग करत रे वएह छोड़ा लाके गेल तू वएह छोड़ा लाके गेल तऽ जाओ ताकब ओकरा अंगना में हमरा की कहै छियै हमरा डर छै ओकर ओकर अंकल बड मरखा छै मारे छै हमरा अंकल मरखा भेलै हूँ जाउ ने तकानू कब हमर बकरी चिल्लाबू नहि जेबा हम नहि जा हमरा सुतऽ दिअ हमरा नहि उठाबू कहै छी ने अहाँके नहि जेबा नहि जेबै हम हम तऽ जाब हँ तऽ जाउ तकानू अहूँ चलू नहि हँ नहि जाइ छी हम अहाँके दिल हरा लिअ जाउ तकानू बाप कते सुंदर पार्टी रहिए पार्टी भात केन चिकन खाइत रहे हमरा कथी सुनबै छै बकरी के तकानू कि पाठी आ घास नहियो खाइत रहे भात खाइत रहे रोटियो खाइत रहे चलू ये के लागल बार हम लए गेलियै हम लए गेलियै हम लए गेलियै खोल के दे आले बाड़ी में ग चलू ने ये हम नहि जेबै जाओ अपन हमरा सुतऽ दिअ हमरा आब बजेबै तऽ नहि नीक बात हैत से कहि दै छियै मगन के जा नहि हम नहि जायब अहाँ जाउ तक कानू बाप रे बाप, एते चिकन बकरी, चलू ने एकर जे दया। पकड़ छै। ए ला, बड़ा ले ले बकरी। अरे बेटा त ए जा, ई देखिए ना बकरी है। अरे नहीं से त कथी ले मुंह आयर बजा के छोड़ दे छ? हां, हम बकरी दियो ना दुटा बात कहियो, कहियो भन कहियो। चार टा मुंगा जी का तोड़ देलके। आब ये तो ना चारू टांग के तोड़ देबो, बुझले? आप नहीं जिता, आप नहीं जिता, मन जाइए ना। केना कहै छै? नहि हम झाम के राख दे छियै। राखि दै छियै। हम नहीं जा देबै आप। चल। ओ नहीं गो। आब जे त पहिले देख ना, आपने देखी ना, आप छुबो न देबो। हाँ, हरदम देखैत रहै छै बलो जा एगो चुगा हमर कतऽ चलि गेल रे गो। जाओ बिया कान। अपनो सब चाहै छी अपन मन यूट्यूब चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे तऽ हमर चैनल अपन मन के सब्सक्राइब करू और हाँ, घंटी के निशान दबेनाइ नहि बिसरब। जय मिथिला, जय मैथिल, जय मैथिल, जय मैथिल, जय मैथिल।